साहित्यगण के मंच पर में हम मलय जी के कोटि कोटि नमन करै छियनि, जिनका द्वारा आइ हमरा सबके अंदर में एहि बात के प्रेरणा जगायल गेल कि हम सब अपन मातृभाषा के बारे में किछु सोचि रहल छी, किछु बाजि रहल छी, किछु जागि रहल छी। आउ हम अहाँ सबके आह्वान करै छी जे मिथिला के जगबै के वास्ते अगर मलय जी आगू एलथि है तऽ हमर सभक फर्ज बनैए जे हमसब हुनका संग नहि दियै। हमसब एकटा मलय अपना अंदर में पैदा करी, हमसब अपना गाम में एकटा मलय पैदा करी, हमसब अपना समाज में एगो मलय पैदा करी जे काल्हि ठाढ़ भऽ के एहि मिथिला और मैथिली के वास्ते किछु सोचै, किछु बजै। और एहिठाम जते कोनो प्रबुद्ध वर्ग के वक्ता छलथि हैं, सब गोटा किछु ने किछु मैथिली के वास्ते बजलथि हैं, बहुत नीक बात छै। लेकिन दुख तखन होइए जखन बी डी ओ साहेब लगमे अंग्रेजी में बात केनाइ बड़प्पन लगै छै, हिंदी में बजनाइ अपन शान बुझाइ छै और मैथिली में बजनाइ तहीन बुझाइ छै। ताहि दुआरे सावधान भऽ जाउ, सावधान भऽ जाउ। अगर हमरा अहाँके अंदर ई शक्ति आबि जाय जे मैथिली हमर सभक भाषा छी और जे केओ जनप्रति प्रतिनिधि जे केओ हमर की कहै छै एतऽसँ होयवला काल्हि विधान पार्षद के चुनाव छै, परसू विधानसभा के चुनाव हेतै, जे केओ हमर मैथिली और मिथिला के वास्ते में नहीं सोचत, नहीं बाजत, ओकर बहिष्कार करी, ओकर चक्का जाम कऽ दिए। गुड। बहुत बेसी समय नहीं है, ताहि दुआरे समय कम लऽ रहल छी, लेकिन जागू जागू। जय मिथिला, जय मैथिली।